आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। उद्योगी व्यवसायी सबके बात करी तो उद्योगी व्यवसायी सब विभिन्न किसिम के समस्या खेप रहल छै। बाजार के बात करी, जनकपुर के बात करी तो जनकपुर में बीतल 6 महीना से बाजार चौपट छै, सड़क टूटल छै, घर टूटल छै, निर्माण के काम तीव्र गति में नहीं भऽ रहल छै, तेहन अवस्था छै। व्यापारी सब विभिन्न किसिम के एहन किसिम के समस्या सब भोगैत आबि रहल छै। आ दोसर दिस कही तऽ विभिन्न संगठन सब सेहो विस्तार भऽ रहल छै व्यापारी के हक हित के लेल, जेनाकि नेपाल उद्योग वाणिज्य संघ, चैम्बर ऑफ कॉमर्स, ई विभिन्न उद्योगी सबके संगठन सब सेहो विस्तार हेबाक काम कर रहल छै। ओ सब व्यापारी सबके हित केना के होय, उपभोक्ता के सहज रूप में सामान उपलब्ध केना के भऽ सकैए, ई समग्र हित के विषय में ई जे संगठन सब छै ओ सब कते काज कर रहल छै, व्यापारी सब केहन किसिम के समस्या सब भोगि रहल छै, आइ एहि विषय में बातचीत करऽ जा रहल छी। एहि संदर्भ में जनकपुर में या धनुषा में कही, धनुषा में एकटा फेर संगठन विस्तार भेलैए चैम्बर ऑफ कॉमर्स के, जे काठमांडू में छलैए, एकरा आब संघीय संरचना अनुसार विस्तार कयल जा रहल छै। काल्हि धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स के गठन भेलैए। आइ हुनकरे ई चैम्बर ऑफ कॉमर्स के जे पदाधिकारी छै अध्यक्ष विजय कुमार साह के स्टूडियो में बजौने छै, हुनका से बातचीत करऽ जा रहल छी। साझी कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। चैम्बर ऑफ कॉमर्स संगठन हित, ई उद्योगी व्यवसायी सबके हित के लेल अहाँ सब एकटा ई संगठन विस्तार के लिए, ई नया तऽ नहीं कही, जे धनुषा में नया गठन भेलैए, गठन करैके उद्देश्य की छै धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स के, अथी से बात शुरू कयल जाय। जी धन्यवाद। हम अहाँके दोबारो देबै ला चाहै छी। सबसे पहिले हम आगामी दसैँ छै तऽ हम दसैँ, दीपावली और छठि के सम्पूर्ण उद्योगी व्यापारीमे सेहो शुभकामना देबै लागी चाहै छी। और विस्तार के ला भेलै एहि संगठन के मेन उद्देश्य छै अपने के व्यापारी के हक हित में काम करैके लेल। जे आगामी काल्हि हमर सबके अहाँ कहली जे अथी भेलै, गठन नहि भेलै, काल्हि खुना हमर सबके शपथ ग्रहण रहै। गठन भेला हमरा मोटा मोटी 2 महीना भऽ गेलै, तऽ काल्हि अहाँके शपथ ग्रहण हमर रहै। और एकर मेन उद्देश्य छै मोटा मोटी मिला जुला के पूरा देखबै तऽ मेन उद्देश्य छै व्यापारी के हक हित में व्यापारी के संरक्षण करैके एकर मेन दायित्व होइ छै। तऽ ई तऽ गठन भेला 2 महीना भेलै, शपथ ग्रहण केलियै, आब अहाँ सब काज करबै ने? जी। तऽ एकटा तऽ उद्देश्य तऽ लेने होबै ने व्यापारी सबके, जे समस्या पहिले किटान के होय, अखन जेनाकि धनुषेके बात करी, अखन धनुषेमे अगर केंद्रित कयल जाय बात तऽ धनुषेमे धनुषाके व्यापारी सब, और विशेष कर जनकपुरके बात करी तऽ जनकपुरके व्यापारी सब बीतल 6 महीनासँ विभिन्न किसिमके समस्या सब भोगि रहल छै। एहिपर अपनेके दृष्टिकोण के छै? जी धन्यवाद। हमर एहिपर दृष्टिकोण के छै, अपने हमर दृष्टिकोण प्रष्ट रहै छै, कतेक भी हम प्रष्टे रखै छी अपन दृष्टिकोण। धनुषा चैम्बरके प्रष्ट दृष्टिकोण अहाँ जे कहै छी 6 महीना, हम तऽ कहै छी एहि जगह व्यापारी अहाँके 3-4 बरससँ मिल रहल छै। जेना मधेश आन्दोलन देखियौ 8 महीनासँ 10 महीना खेपलकै, और अभी 6 महीना से कंटिन्यू रूप से बाजार में लोग के बोहनी बटा भी नहीं होइ छै। नगरपालिका से उप नगरपालिका भेलै, जहाँ 2500 लगै छलै ओकरा 5000 रुपया लागि रहलै, मतलब कर वृद्धि से बढ़ल। आ हालेमे देखियौ नगरपालिका अहाँके कर वृद्धि कलकैए, एहन वृद्धि कलकैए जे कैलकुलेटरमे यदि अहाँ हिसाब करबै तऽ जल्दी निकलबो नहि करतै, तते परसेंट वृद्धि कलकैए। जाहिमे 500 रुपया लगै छलियै ओकरा सिर्फ अहाँके अथी 20,000 रुपया कर देलकै, जकर 50 रुपया लगै छलियै ओकरा 1000 रुपया कर देलकै। उहे तऽ कहलियै संगठन विस्तार भऽ रहल छै। एहि जे जनकपुर उद्योग वाणिज्य संघ छै ने जी, फेर अपने सबके गठन भेलै नया ई धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स, गठन तऽ भऽ रहल छै, उद्योगी व्यवसायीके ई संगठन भेलै ने। उद्योगी व्यवसायी सब अपन बात कतऽ रखो, अहीं सब लाइव के रखतै निश्चित। लेकिन अहाँ सबके कदम आब तऽ नया नया अहाँ सबके गठन भेलैए, तऽ अहाँ सब ई जे समस्या है एखुनका विकराल समस्या जनकपुरके, दसैँ लगचिया गेलै ने, तऽ ई समस्या समाधान केना हेतै? कि एहि बेरके दसैँ ओहने रहि जेतै? अपनेके हम किछु जानकारी भी करा दिए, आ हम व्यापारियो सबके किछु जानकारी करा दिए। लगभग 1 महीना हम पहिले, जबकि हम शपथ ग्रहण नहीं करने छलियै, तऽ हमरा सबके जे बाजारके स्थिति एलै, आखिर हमहूँ बाजारेमे छी, हमहूँ व्यवसाय बाजारेमे छी, व्यापारके स्थिति डमाडोल भऽ गेलै। कै लागी? तऽ जनकपुर नगरपालिकाके कारण, मेन जनकपुर नगरपालिकाके कारण अभी व्यापारके स्थिति डमाडोल छै। अहाँ देखियौ जत्थाभावी सड़क तोड़ि देलकै, जत्थाभावी मकान तोड़ैके अथी कऽ देलकै, मलबा तक नहि उठि रहल छै। अहाँके अगर इमरजेंसी पड़ि जाए हॉस्पिटलमे जायके लागी तऽ कोनो एहन ढङ्गके बाटो नहि मिलत जे अहाँ सहज रूपसँ अहाँ हॉस्पिटल जा सकै छी। एहि लिए हमसब एगो ज्ञापन पत्र बुझेलियै। कि अपने एहिके ठीक करू। हमरा आश्वासन मिलल मेयर साहब से कि हम दसैँ से पहले कम से कम मेन बाजार हम अहाँके क्लियर कऽ देब, से बात अहाँ पूर्णतः आश्वासन में रहू आ हम आश्वासन दै छी अहाँके। ई विलम्ब जे भऽ रहल छै ने, विलम्ब जे भऽ रहल छै तऽ एहिमे नगरपालिकाके मात्र दोष दऽ रहल छै जी। एहिमे अहाँके नगरपालिका कहियो आ चाहे एबीडी के जे प्रोडक्ट छै तकरा दियौ, कैलाकि तऽ व्यापारी स्वतःस्फूर्त रूपसँ मकान अपन तोड़ि रहल या तोड़ि लेलकै। तऽ ओहूमे विलम्ब भेलै ने, व्यापारीके तऽ आब जकर घर छै ओ सब घर तोड़ऽमे विलम्ब केलकै, सेहो एकटा कारण देखाओल जा रहल छै ने जी। एहिमे पूर्ण रूपमे नगरपालिका दोषी छै या एडीपी प्रोजेक्ट दोषी छै या स्वयं जे घर धनी सब छै, घर मालिक सब छै, ओ सब घर तोड़ऽमे विलम्ब केलकै। कतेको बेर बहुत रास बेर अहाँके नोटिस दिअ पड़लै नगरपालिका सबमे, तब टूटऽके क्रम शुरू भेलै। कोइ तोड़ै छै कोइ नहि तोड़ै छै सेहो बात छै, ओहिमे फेर दबाव देल जा रहल छै। तऽ एहन किसिमके समस्या सब सेहो। देखियौ अपने व्यापारीके जे मतलब दोष लगबै छियै तऽ एहिसँ बढ़िआँ की छै, अपनेके ई बात बुझे पड़लै कि मधेश व्यापारी के नहीं कि मतलब जिनकर घर छै जी जी वएह व्यापारी तऽ व्यापारिये भेलै, ओहो व्यापारिये भेलै, उनकर जिनकर घर ओहो दुकाने करल ओहो व्यापारिये भेलै। मधेश आंदोलन के बाद जनकपुर के स्थिति चरमरा गेलै। ओहि चरमराला से व्यापारी अभी हालाहाली तुरंत तोड़ले। एगो मकान तोड़े में जेना मानि लिअ ने हम अपने अगर अहाँके ठीक कैलियै मकान बनाबैमे तऽ 10 लाख रुपया लगैए, 10 लाख 5 लाख मतलब अहाँ छुबै मकानके तऽ 5 लाख रुपया लगै छै। ओकरा पैसो व्यवस्था अहाँ तऽ ऑर्डर कऽ देली कि तोड़ि दियौ ओते दिन, लेकिन ओ रुपया कहाँ? अहाँ ई कहती नहि कि हम नहि तोड़ब तऽ डोजर लगा देबै, डोजर लगा देबै आ हम अहाँके अल्ली 2.5 लाख रुपया दै छी, से तऽ नहि कहि रहल छी। तोड़ि दियौ, फतवा जारी कऽ दै छियै आ पाइ तऽ ओकरा नहि दै, ओकर राइट छै मुआवजा देबैके, अहाँ मुआवजा नहि देलियै आ तैयो कहै छी ओकरा तोड़ू, तैयो व्यापारी तोड़ि रहल अइ। तऽ हमरा एगो बात अपने पत्रकार जी कहू, व्यापारीके तऽ कहि रहल छी अहाँ कि 15 दिनमे तोड़ू, लेकिन अहाँके कोइ पूछैवला है जे अहाँ रोड कते दिनमे बनेबै? आइ 2 साल भऽ गेलै जी जनकपुरके रोड टूटला, रिंग रोड टूटला, अभी पूर्ण रूपेण बनि नहि पड़लैए। ओ मकान तऽ नहि टूटल है। अगर घर जे घर मालिक छै अगर घर तोड़ऽमे विलम्ब केलकैए, ओना तऽ अखन सब तोड़ि रहल छै लेट से जेना होइ, अगर विलम्ब केलकै तऽ ओहिमे आओर कारण भऽ सकै, जेना अपने कहलियै ने घर तोड़ला पैसा तऽ चाही, फतवा माते जारी नहीं अपने का। अहाँ एगो बात देखियौ पत्रकार जी, खाली पाइए नहीं चाही, लेबर नहीं भेटै, लेबर चाही, गिट्टी नहीं मिलै छै, सीमेंट के भाव देखियौ आकाश बगलै, छड़ के भाव आकाश बगलै, ओ भेटै नहीं छै। 10 बेर फोन करियौ 10 बोरा मतलब 10 बोरा सीमेंट ला के दै छै, केला तऽ ओकरा लेल स्टॉक सीमित रहै छै ने, आ काम तऽ भऽ गेलै पूरा। तऽ केना एना एना करैत करैत मतलब एगो मकानमे एते दिन जे लागि रहलै तऽ अर्थके सबसँ बड़का जरूरत विलम्ब होमे एकटा बाध्यता भेलै, बाध्यता छै हुनकर साथ नहि, विभिन्न किसिमके बाध्यता जी। एकटा तऽ ई बाध्यता भेलै, दोसर एहिमे नगरपालिकाके केना का पूर्ण रूपमे दोष देखा सकै छियै? नगरपालिका नहि केलक ई काज, आब घर जाले नहि टूटतै ताल तक रोड बना नहि सकै है, नहि नगरपालिका करतै की हो जा आब? हाँ ठीक, धन्यवाद जी। अपने के नगरपालिका के दोषी हम केला दऽ रहल छी, चाहे एबीडी प्रोजेक्ट के दोषी एहि चलते हम दऽ रहल छी कि जहाँ नहीं टूटलै ओहि जे अहाँके प्रॉब्लम अइ, हम ई बात के मानै लए तैयार छी कि जब तक घर नहीं टूटतै तब तक अहाँ रोड केना बनेबै। जे जे टूटि गेलै तै जे बनाबैमे अपनेके की प्रॉब्लम है? कोनो प्रॉब्लम नहीं है, फेर किए नहीं बनल? जेना हम अहाँके उदाहरण भेल कि 2 बरस पहले रिंग रोड क्लियर भऽ गेलै, जे अहाँके पिचो बनि गेलै, लेकिन अभियो हमरा बुझाइए रिंग रोडमे अहाँके 25% काम अहाँके बाँकी, जहाँ जाइत खुद होय तऽ देखित होबै कि 25% अभियो काम बाँकी किए बाँकी छै। बाजारके जनक चौक से लऽ के भानु चौक तकके मकान तऽ सब टूटिके फिनिशिंग भऽ के बनि गेल है, फेर एते विलम्ब की भऽ रहल है जे हमरा ज्ञापन पत्र बुझाबै किए नहि भऽ रहल है? हमरा ई बातके जवाब दिअ। की कहलक नगरपालिका? की नगरपालिका कहलक जे हमरा हम अहाँके विभिन्न किसिमके अहाँके बात कयलाके बादमे कहलकै जे हम दसही से पहले अहाँके ई रोड सब क्लियर कर देब, सोनरपट्टी लगाइत एना ग्राम चौक क्लियर, मतलब जे ओहि जे भग्नावेश सब से उठा के राखि देब कि ओहि जे सड़क बना देब, पीछे बनि जेतै, पिचिंग कर देब। आब तऽ समय नहि रहलै ने, समय नहि छै। तऽ हमरा बुझाइए कि जे जनक चौक से भानु चौक के पिचिंग हमरा बुझाइए 2-4-5 दिन में जेना काम भऽ रहल यऽ अभी, 5 दिन 10 दिन बहुत भऽ गेलै, 10 दिन के अंदर अंदरमे जेना हमरा बुझाइए जे पिचिंग भऽ जाता। हम काल्हिओ मेयर साहब से बात केलियै तऽ कहै छै नहीं 10 दिन तक कब भऽ जाती। ई जनक चौक भानु चौक के बात मात्र नहीं छै, और एरिया छै, और एरिया, हाँ और एरिया में अहाँके क्लियर कर, और ठाम के व्यापारी की करतै एहि बेर के दस, और एरिया में क्लियर करतै तऽ व्यापारी की करतै? व्यापारी एहिना मरिए रहल छै, फेर मरिए रहल है आ मरबे करतै, और की करतै व्यापारी? व्यापारी तऽ मानि लिअ अपन हिसाब से चलिए रहल है, कहिए रहल है, उनका जे है सहयोग कहिए रहल है ना। हमरा नहीं बुझाइ कि जनकपुर के जते व्यापारी मेयर साहब के सहयोग कलकै वहाँ कतौ के व्यापारी कोनो मेयर के सहयोग भेटलै लेकिन ओकर प्रतिफल नगरपालिका देबऽ नहि सकलै। नहि सकलै, एहि बातके एकदम डिटरमाइंड छी हम, अपनहु रहू डिटरमाइंड, नहि दऽ सकलियै सहयोग। तऽ हम अहाँके एगो बात बतबै छी पत्रकार जी कि जाहि देशमे अहाँ रहै छी ओहि देशके संविधान प्रश्न क्लियर कऽ देने है कि लाल पूर्जाको सम्पत्तिके अधिग्रहण गरेको खण्डमा मुआवजा अनिवार्य रूपमा दिनै पर्ने छ। अहाँके सर्वोच्च जाहि देशमे रहै छी ओहि देशके सर्वोच्च निर्णय कऽ देलकै, सुशीला कार्की जी रहब अपनेके, ओ निर्णय कऽ देलकै कि अहाँ अगर ककरो तोड़ै छियै तऽ अहाँ ओकरा मुआवजा दियौ। लेकिन एहि जगह व्यापारी कहियो मुआवजा मांगहो नहि गेलियै कि हजूर हमरा मुआवजा दिए, अपने अपने स्वच्छ रूपसँ मकान तोड़ि रहल है, स्वतःस्फूर्त एकदम तोड़ि रहल है आ टूटि गेलै। लगभग लगभग हमरा बुझाइए मार्केटके हमरा बुझाइए 95-96% मकान टूटि गेलै। घर मालिक सब अपन काज कऽ चुकले, आब रहलै काज नगरपालिका, नगरपालिकाके अभी प्रोजेक्टके रहलै। ई आब कते दिनमे बना दिए। लेकिन एहि जे तऽ की छै, एहि देशेमे की छै जे बिना भ्रष्टाचारीके कतै कामे नहि है, कोनो बाते नहि भऽ रहल है। तऽ सब आदमी अहाँके वही रूपमे लागि गेल है। अहाँ देखियौ अभी गुणस्तरीय काम सब देखियौ कि कते न गुणस्तरीय काम भऽ रहल है, फिर भी कोई बाजैके लेल तैयार नहीं। कोई बजै छै तऽ कहै छै कामे अथी विकास विरोधी छै। आब कहियौ नहि तऽ विलम्ब किया भऽ रहल छै? विलम्ब भऽ रहल ई तऽ मेयर साहब से अपने पुछियै, हम सब पुछलियै। भारतीय प्रधानमंत्री मोदी अबै छै तऽ रात रात काम होइ छै जनकपुरे मे, हमरा सब देखबै के लिए। ई तऽ परंपरा छै अपन सबके, परंपरा। से बात कहली मेयर साहब के? जी हम कहले रही ई बात मेयर साहब के, जब गेल रही बुझाबे अहाँके ज्ञापन पत्र, कहली मेयर साहब एगो बात हमरा कहू कि भारत के प्रधानमंत्री अबै छै तऽ रातिमे पिच बनि जाइ छै, आ एहि जगह जनकपुरके जनता जे है मरि रहल है, व्यापारी मरि रहल छै आ पिच नहि बनि रहल छै। मानि लिअ 6 महीना से मार्केट अस्पताल रोड में जेना पिच बनलै ओ तऽ बाद में फेर कहलकै जे नहि देखियौ पाहुना अबै छै तऽ पाहुना अबै छै तऽ तनि ओकरा सम्मान देखाबे पड़ै छै, सम्मान करहे पड़ै छै, तऽ अपना सबके इज्जत प्रतिष्ठा पर पड़तै, ताहि दुआरे जेना तेना कऽ करके पिच बनायल गेलै कहिके। तऽ ताहिमे नहि जाउ, अपना सबके तऽ ठोस पिच, ओ ठोस पिचो नहि बनल छै, फेर टूटि जेतै, ओ टूटबे करतै। हाँ जी ओ टूटबे करतै एकदम निश्चित रूप से। खाली एगो बुझियौ तऽ तत्कालके लागि मात्रे ओ बनल, मोदी जी के देखबला देखबे लागि मोदी जी के बात जी ओतबे बात छै। आब जनता सम्मान के लेल वेट कर रहल छै, जनता कम से कम बाँचैके आधार एकटा मिल जाए व्यापारी सबके। 6-6 महीना से ओ सब समस्या में छै, हुनकर समस्या के समाधान कहिया हेतै? ओतबे समस्या नहि छै अहाँके, रोडेके व्यापारीके समस्या नहि छै। जे घर बनै छै ओहि घरके जाइके 10,000 रुपया अहाँके मानि लिअ अथी है रेंट है, अभी सीधे 25,000 भऽ बढ़ि गेलै। ओहो व्यापारी ओतबे नहि मरै छै, ओकर बढ़ि गेलै। जाहि कर व्यापारी मानि लिअ 500 रुपया बुझबै छलियै, ओकर अभी 5,000 बुझाबैमे बात छै। ई सब प्रॉब्लम ओतबे नहि छै, प्रॉब्लम बहुत छै। एकर समाधान के करतै? एकर समाधान तऽ कहलियै ने हम अपनेके, जेना पुरानमे छै उद्योग वाणिज्य संघ, हुनका आबक चाही आगे। उद्योग वाणिज्य संघके जनकपुर उद्योग वाणिज्य संघके सबसे आगे आबक चाही। कल हम तऽ काल्हि सबते ले लिअ, ओहिके बादो हम अपन काम पहिले 2 महीनासँ कऽ रहल छी। जेना अहाँके एगो जानकारी अहाँ कहि रहल छी अहाँके संगठन नया छै, उद्योगी व्यवसाय के हक हित के लेल तऽ गठन भेलै, 2 महीना भेलै, काल्हि शपथ ग्रहण लेलियै। जी जी नहि आब जे पहिले छलैया नहि वर्षोसँ काज करल छै जनकपुर उद्योग वाणिज्य संघ, से किछो नहि केलकै, से कहि रहल छी एहि विषयमे, एहि सन्दर्भमे। एहि विषयमे तऽ हम अहाँके की करब, आब ओना तऽ हम ककरो विरोध नहि करऽ लागि चाहै छी, ओकर अपन। लेकिन एहि स्थितिमे तऽ ई देखल गेलै जे हम डोजरके साथे साथे उद्योग वाणिज्य संघके पदाधिकारी सब घुमलै, ओ छरलङ्ग छै, और ओहि बीचमे ज्ञापन पत्र बुझलकै। तहिया घुमलै अलग बात है। नहीं नहीं अहाँके घूमेके आवश्यकता नहीं है, अहाँ घूमबै मकान तोड़बाबै विकास के लेल घूमल होते अपन, लेकिन रहल के विस्तार तऽ कयल जाय, ओ जब पिच बनायल जाय ताहिमे दबाव कते पड़ि रहल छै उद्योग वाणिज्य संघ से? उद्योग वाणिज्य संघ से कोनो दबाव हम नहि देखलियै, ताहिमे अहाँके आपत्ति? ताहिमे हमर पूरा आपत्ति। हाँ नेपाली कांग्रेसके देखलियै दबाव दैत, नेपाली कांग्रेसके नगर अथी समिति उनका दबाव देलकै, हमसब ज्ञापन पत्र बुझाबै गेलियै। लेकिन इनका जे दबाव देबक चाही, जे पुरान संगठन भेलाके कारण जतेक दबाव देबक चाही ओहिमे हमरा बुझाइए 4 आना दबाव नहि पड़लैए, 16 आनाके तऽ बाते छोड़ि देलियै। सड़क निर्माणमे विलम्ब भेनाइ, नहि विस्तारमे विलम्ब भेनाइ, ओ जे पिच नहि भेनाइ, व्यापारी सब समस्यामे पड़नाइ, एहिमे कोइ एकेटा निकाय दोषी नहि कि बहुत निकाय, जेना अपने एकटा उद्योग वाणिज्य संघ सेहो कहि देलियै, जनकपुर उद्योग वाणिज्य संघ दबाव नहि देलकै, नगरपालिका अपन कानमे तेल धऽ कऽ बैसल रहि गेलै। नहि जी जी तऽ आब तऽ अहाँ सब नया संगठन खोललियै, आब अहाँ सब मैदानमे चलि एलियै। जी निश्चित चलि एलियै। एहि बेरके उद्योगी व्यवसायी सब दसैँ केना कऽ मनेतै, हुनका सबके बिजनेस व्यापार केना चलतै? देखियौ अहूमे अपनेके की छै कि जे ई प्रष्ट रूपसँ उद्योग वाणिज्य संघके ही मानि लिअ पहलमे होइ छै। जेना अहाँके सस्ता बाजार कहै छै, गोपाल धर्मशालामे लगै छै, ओ परम्परासँ लागि रहल है, ओ जनकपुर उद्योग वाणिज्य संघ ही लगबै छै। तऽ काल्हि अखनी तऽ हमर सबके सोच कि हमसब कोन जेना मानि लिअ हमर सबके सोच लम्बा छै, मतलब चैम्बरके सोच लम्बा होइ छै। जे काल्हि हमर अध्यक्षो जी अहाँके मंचसँ घोषणा केलकै औद्योगिक क्षेत्र जनकपुरके केना स्थापना होइ, चैम्बर एहि रूपमे मतलब एगो सोच विस्तार रूपमे जा रहल है कि एहि जे औद्योगिक क्षेत्रके स्थापना होइ, केना होइ, गतिविधि केना गतिविधि। काल्हि खुना मुख्यमंत्री जी सेहो आश्वासन देला कि अहाँ सब लगानी करू, हमर अध्यक्षो जी लगानी, मतलब सब उद्योगपति छी अहाँके चैम्बरमे जे आइए 2 नंबर प्रदेशमे अहाँ आउ, खास करके जनकपुरमे आउ। मुख्यमंत्री जी आश्वासन देला जे हमरा जे प्रक्रिया अपना करके उद्योग व्यापारी के अगर हमरा एहि उद्योग स्थापना करैके पहल करे पड़तै हम करे लेल तैयार। ई बात समाप्त कऽ लेल जाय जी। उद्योग व्यवसाय जे चौपट छै जनकपुर के, एहि विषयमे तत्काल अगर उद्योगी व्यवसाय के प्रतिनिधि के रूप में अगर अपने के कहल जाए जी तो की कहबै उद्योगी व्यवसायी सबके कि एहि बेर के अहाँ सबके दसै केहन रहत, केना के चलत अहाँ सबके उद्योगी व्यवसायी सबके, की कहबै अहाँ? नहीं नहीं से हम किया कहबै, हमर हमर कथन ई है कि हमर उद्योगी व्यापारी के बढ़िया से बढ़िया बिजनेस है, बढ़िया से बढ़िया आई नहीं ओहि के लेल अगर प्रतिबद्धता जनाबऽ पड़े। हाँ, प्रतिबद्धता जनाबे तऽ ई हेतै कि हम विभिन्न निकाय में जेना आइए मीटिंग छलै जी, सीडीओ कार्यालय में मीटिंग छलै अनुगमन के, तो हमर महासचिव जी गेल छलाह, ओ टंच बात ओहि जे राखि के हम सिर्फ बात रखलियै कि लगी तऽ अभी तऽ बहुत संरचना सब देखेके छै नि हमरा सबके, तऽ बात हमसब रखै छी आ बात करके ओहिपर प्रेशर करबै कि ई काम करियौ। जेना अहाँके नगरपालिकाके प्रेशर हमसब अथी रखने छियै जे जल्दीसँ जल्दी अहाँ कमसँ कम ई साफ जे कऽ देबै, कमसँ कम पूरा तऽ आब बना नहि सकै छी अहाँ, तऽ कमसँ कम नीट एंड क्लीन जे कऽ देबै बाजारके तऽ ओहू से व्यापारी किछु ने किछु तऽ फलतै फूलतै जरूर। रास्ता यदि क्लियर कऽ देबै बढ़िआँ ढङ्गसँ, एकदम सुन्दर बना देबै तऽ कमसँ कम व्यापारी एहि दसै बढ़िआँसँ मनतै, से बात हम उनका मेयर साहबके पूरे प्रेशरमे रखै छी। तऽ आब तऽ 6 महीना दुख कष्ट केलकै, किछु महीना आओर दुख कष्ट हेतै ताहिके बाद बढ़िआँ बनि जेतै, स्वाभाविक छै, अपेक्षा कयल जाय बढ़िआँ बनि जेतै, बनबे करतै बढ़िआँ। आब रहलै व्यापारी उद्योगी व्यवसायी सबके जे आधारभूत समस्या, ई तऽ एकटा भेलै कि ई समस्या दीर्घकालीन समस्या नहि छै, एहि बेर देखल जेतै नेक्स्ट टाइम नहि रहतै समस्या। जे आधारभूत समस्या अपने सब की की टाइम केने छी, की की किटान केने छी, कि मतलब की की समस्या सब एहि जे कि उद्योगी व्यवसायी सब भोगि रहल छै, जे आधारभूत समस्या सब छै। धन्यवाद। अपने के पहला पहला समस्या हम की देखलियै एहि जे कि उद्योगी व्यापारी सबके, जेना मानि लिअ माल अबै छी भनसारसँ, माल अयलाके बाद हम जे देखलियै माल अयलाके बाद सीधे एहि पुलिस प्रशासन पकड़ै छै आ ओकरा पकड़ि करके सीधे पतलैया भेज दै छै। चाहे हमर ई कथन है जब 1 नंबर माल व्यापारी जब कटाके वहाँसँ लबै छै तऽ अहाँ ओकरा पकड़ि करके पतलैया किया भेजै छी? ओकरा अगर अहाँके शंका लगैए कि व्यापारी 2 नंबर काम करने है तऽ अहू जतऽ ओकर ऑफिस है, अहू जतऽ प्रशासनिक निकाय छै, एहि जे चेक कयल जाओ, यदि माल 2 नंबर निकलै छै तऽ ओकरा सीज कयल जाओ आ 1 नंबर निकलै छै तऽ ओकरा एहि जे भनसार कटालो सब क्लियर करू। नहीं दोसर बात कि अहाँ भनसार काटेवला तऽ अहाँके कर्मचारी ही ने, ओ कर्मचारीके अहाँ दोष नहि दऽ करके व्यापारी पर दोष दै छी। एगो ई बहुत प्रबल समस्या छै जे अहाँके एहि 8 महीनाके दरमियानमे हम देखलियै जे 4 करोड़ रुपैआके माल पतलैया चलि गेलै आ बुड़ि गेलै व्यापारी। एगो समस्या बड़का ई है, ताहिमे हम पहलमे लागि चुकल छी। ई समस्या तऽ इहो पुरान समस्या भेल जाइ, पुराने समस्या भेल जाइ छै और गहराइमे समस्या जा रहल छै। तऽ समाधान किया नहि निकलि रहल छै? समाधान नहि निकलि रहल तऽ हम पहिले कहलहुँ अहाँके जे समाधान आइ 8 महीना 10 महीनासँ ई स्थिति छै, 8 महीनासँ मोटा मोटी स्थिति छै जे माल पकड़ाइ छै, व्यापारी लोग डरे माल लाबै लागी नहि चाहै छै। भाइ हम अगर भनसारो का काटल माल अहाँ पकड़िके पतलैया भेज देबै तो व्यापारी अहिना मरल छै, अहिना मरि जेतै। ओहिसँ बढ़िआँ है कि हम अपन ढुआनी खर्च, ढुआनी बहुत खर्च लगै छै ने अहाँके, सब इंडियासँ माल अबै छै ने। ई एगो समस्या छै जाहिमे हम अहाँके 2 दिन बॉर्डर संबंधित निकाय की कहि रहल छै विषयमे? संबंधित निकाय लए हमसब गेल रही अपनेके। अखनी तऽ की कि आब ओकरा हम अंतर्क्रियामे लऽ जेबै, अंतर्क्रिया करबेबै, प्रशासनके बजेबै, व्यापारीके बजेबै, एकर अंतर्क्रिया हेतै। एहिमे हम अपनेके आब लागि चुकली, हम लागि चुकली, लेकिन शपथ ग्रहण तऽ हमर काल्हि भेबे कयला। लेकिन ओहिसँ पहले भी हम बुझ सूझ करैके लागी अहाँके बॉर्डर तक गेल छी। 2 दिन 2 शनिवार के हम बॉर्डर पर गेल छी, सी डी ओ साहब से बात करने छी, एस पी साहब से बात करने छी, सशस्त्र के एस पी से हम बात करने छी। तऽ ओ सब की कहि रहल छै? मतलब किया मतलब पतलैया अरे 1 नंबर पतला माथी ओकर एके गो बात छै, माथीवाड़ा, माथीवाड़ा का एगो खबर बस। ई कोन माथी है बात हमरा समझ में नहीं अबै। माथि तऽ बातचीत क्रम जारी राखबै। दर्शक अखन छोटका ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। आदरणीय दर्शक वृंद, ब्रेक के बाद कार्यक्रम में स्वागत करै छी। आ स्टूडियो में छथि विजय कुमार शाह, ओ धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष छथि। हाले में ई संगठन जनकपुर में या धनुषा में कही, धनुषा में विस्तार भेलैया। तऽ ई संगठन की काज कर रहल छै, व्यापारी के हक हित के लेल केना कऽ आगाँ बढ़तै, की की उद्देश्य राखने छै, एहि संदर्भ में बातचीत कर रहल छी। विजय जी, जेना ई तऽ एकटा समस्या कहलियै, आधारभूत समस्या ई देखल गेलैया। एहिमे जेना अपने कहलियै कि माथीके आदेश, ऊपरके आदेश कहि देलक, एके गो शब्द बाजै छै कि माथीके आदेश, बस काम खत्म, हो गाड़ी लगल। तऽ देखल गेलै माथीको आदेश, तऽ माथी बुझक कोशिश केलियै अहाँ सब, की भेलै से किया ओना करै छै? अहाँके ये पहिले कहलहुँ हम कि ई काल्हि खुना हम अपन अध्यक्षो लग रखलियै ई बातके, स्पष्ट रूपसँ अहाँके भाषणेमे ई बात रखलियै कि यस्तो किन भइरहेको छ तपाईँ माथि गएर हेर्नुहोस् त। लेकिन अहाँके हम एगो बातके यकिन दिअबै छी और यही जगह व्यापारीके हम विश्वासो देवावे लागि चाहै छियै कि आइके बाद माथि भाड़ा आएको छ से हम सुनेला तैयार नहीं छियै। कैला तऽ आब तऽ हमरा और काल्हि शपथ ग्रहण भऽ करके हम निकलि चुकलियै, आब तऽ हम पूर्णतया रूपमे मतलब व्यापारीके हकीकत में हम अहाँके लड़ि सकै छी आ हम लड़बे टा करबै, सेहो बातके हम विश्वास दिअबै छी। आ आब कोनो भी माल पतलैया नहि जेतै सेहो हम विश्वास दिअबै चाहै छी। एकटा दीर्घकालीन समस्या भेलै। आब और समस्या सब की सब छै? और समस्या छै अपने के कि देखियौ व्यापारीके जकर अहाँके कहबे कयली कि 10,000 रुपैआके स्वेटर छलियै, ओकर 25,000 25,000 भऽ गेल। इहो एगो बड़का समस्या छै। जब कमेबे नहि करतै तऽ देतै की लागि? एहि पर हम पहल अहाँके शुरू कैली। आब जे घर मालिक है ओ तऽ घर तोड़लकै, जेना अपने कहलियै एकटा घर तोड़लकै, आब ओहिमे कि तऽ लेबर नहि भेटै छै, भेटबो करै छै अधिक पैसा मांगै छै, लाखों रुपया खर्च भेल छै, तऽ आब ओतऽ तऽ ओकर भरपाई के तीरतै? तऽ व्यापारी तीरतै। अपने के ओ एकटा मानसिकता मालिक में देखल गेलै, देखल गेलै जी। तऽ एहिमे अहाँके एगो और जानकारी करा दी कि हमरा बुझाइए कि 90% मकान मालिक ओ दुकानदारे से बनबलकै। अच्छा, दुकानदारे से बनबलकै कि अहाँ बना लू, भाड़ा में काटि लेब, भाड़ा में काटि, हमरा लग पाइ नहीं है। तो दुकानदारे बनल कि 90% के बाद 10% मकान मालिक अपने बनेने हेतै, हम मानब, लेकिन 90% दुकानदार जे है अपने बनलकै, अपने पाइ। सरकार क्षतिपूर्ति नहि देलकै, नहीं देलकै। आ दोसर भरपाई कतऽ से लेबै? तऽ व्यापारी सबसँ लऽ लेबै, मतलब घर मालिक सब। ई रणनीति अपना के 25 ओहि पर हम अपने के काम शुरू कर दिली। काल्हि भेलाके बाद आइ हमसब बातचीत केलियै, ई समस्या भी विकराल छै। आब तऽ दीर्घकालीन समस्या तऽ एकटा एलै ने, विस्तार भेलाके कारण से आब की भेलै, ओहि जे भाड़ा दोबर तेबर भऽ गेलै, तेबर भऽ गेलै। तऽ एकर सोल्यूशन है कि नहि? कोनो सोल्यूशन है? ऐन कानून तऽ है? ऐन कानून नहि छै। हम देखलियै मोनोपोली तऽ नहि ने हुआ कि हम ओते बढ़ा देबै ओते बढ़ा देबै, मोनोपोली छै, स्थानीय निकाय छै जी, पूरा पूरा मोनोपोली छै। और रहि गेलै नियम कानून की बात है, तऽ नियम कानून ई नहि घर मालिक सब सेहो टैक्स तीरऽ पड़तै, अनेक बात छै, अनेक बात है। तऽ एकर पहल के करे? एकर पहल तऽ उद्योगी व्यापारी के जे संस्था है उनका करक चाही निश्चित रूप से, लेकिन अभी तक कोनो पहल नहीं भेलै। मतलब व्यापारी के हित में बाजऽ वाला केओ नहीं भेलै, केओ नहीं भेलै, अभी तक कोई नहीं भेलै। जेना हम अपने के उदाहरण कहै छी, 25,000 रुपैआ से 50,000 कलकै वा 5,000 से 25,000 कलकै, तऽ ई तऽ गुनासो अलै। तऽ एकर की सी डी ओ साहब एकर आकर के समाधान कर देते? एस पी साहब एकरा कम से कम एगो अंतरक्रियो राखक चाही व्यापारी के संगठन के कि भाई अहाँ सब आउ, की समस्या ई समस्या, ओहिके बादमे ओहि सी डी ओ साहब के रखता, प्रशासन के पूरे के रखता, आ तब एकर सोल्यूशन निकालल जाए कि वास्तविक मोनोपोली। घर मालिक सब व्यापारी के मजबूरी के फायदा उठा, बहुत अपन मजबूरी देखा, अपन बहुत अपन मजबूरी देखा के उठा भी रहल है। आ एकर देखे भाई हमरा तऽ आब करो तऽ की, मानि लू कोनो शटर के 10,000 छलै, अखन अगर 20,000 कऽ दै छै, आ ओहि तऽ ओकर दोकान तऽ बड़ चलै छलै, मानि लू दोकान बड़ चलै छलै, आब ओहिसँ की तऽ ओकरा प्लान होबऽ पड़लै। जी जी जी, आ की तऽ 20 रुपया तीन। हम वएह बात अहाँके कहि रहल छी। तऽ एकर समस्याके समाधान तऽ जे उद्योगी व्यापारीके संस्था होइ छै उनका करे पड़ै छै। मतलब एकरा ब्लैकमेलिंग सेहो कहि सकै छी, एकदम 100% अहाँ कहि सकै छी। लेकिन ओ उद्योगी व्यापारीके संस्था जे है एहिमे चूक कऽ देलकै, ओकरा कम से कम प्रशासन के बुला करके एगो दायरा में ला करके ठीक से बढ़लै तऽ बढ़ैके एगो तरीका है ने, मोनोपोली से नहीं ना बढ़क चाही। यदि अहाँ मानि लिअ 25,000 रुपया अगर अहाँ मतलब नगरपालिका एकटा मापदंड टोको नहीं, मतलब ई एरिया में अते भाड़ा सब ऐसे बेसी नहीं हुआ के चाही, इहो पहल तऽ व्यापारिये के संस्था के करे पड़तै, सेहो नहि भेल छै। नहीं, संस्था अहाँ पहले जेना भानु चौक एरिया भेलै त आब ई एरिया में कते होबे चाही। जी हमरो वएह कथन है नहीं, शिव चौक एरिया में कते होबे चाही, धनक चौक एरिया में कते होबे चाही, रामानंद चौक कते होबे चाही, हर एक एकटा जी नगरपालिका से प्रयास होना जरूरी छै, ओकर एगो मापदंड होबे बनायल जाय। जी बनायल जाय आ ओहि अनुसार प्रशासन के राय के एगो एग्रीमेंट होय, हाँ एगो कानून सरा एगो बने आ तब ओहिके एरिया बाई भाड़ा लागे। ई तऽ मोनोपोली भाड़ा है, सीधे कहै छै हम 50,000 रुपया लेब अहाँके भाड़ा, अहाँके रहैके तऽ नहि तऽ खाली करू। ओहिमे एडवांस मांगे छै, एडवांस तऽ 5 लाख रुपया से कम होइए नहि जनकपुर। जी तऽ ई व्यापारी कतऽ जाउ, व्यापारीके सुनैवला के छै? ई जे मान लियौ औद्योगिक व्यापारीके संस्थे ने सुनतै हुनकर बात, उहे ने अगाड़ी बात लऽ जेतै। लेकिन अभी तक ई नहि देखल गेलियै, अभी तक नहीं देखल गेलियै जे औद्योगिक व्यापारी के संस्था। एकटा दीर्घकालीन समस्या एकदम। जनकपुर में सड़क टूटलै, घर टूटलै, ई बनि जेतै आइ नहि काल्हि, लेकिन एकटा जे अपने कहलियै दीर्घकालीन समस्या, अगर आइ 10,000 के 20,000 तीरऽ पड़ै तऽ ओकरा जिंदगी भरि जिया तक नहीं नहीं पैसा तीरऽ की गारंटी? फेर 1 साल के बाद अहाँ बढ़ा देबै, फेर 2 साल के बाद अहाँ बढ़ा देबै। तऽ एहि संस्था कै लागी होइ छै? संस्था एहि लागी होइ छै कि जेकर जेकर संस्था जिनकर संस्था छै ओ संस्था ओहिपर पहल करतै, अगाड़ी बात लऽ जेतै, नहि होतै तऽ ओहिसँ अगाड़ी बात लऽ जेतै, नहि होतै तऽ ओहिसँ अगाड़ी बात लऽ जेतै कि भाइ हमरा व्यापारीके ई समस्या है और ई समस्या एगो विकराल कैंसरके रूप लऽ लेले है। ई अभी तक कोनो संगठन नहीं है व्यापारी संगठन। नहीं कहली कि संगठन नहीं केलकी कि संगठन दबाव नहीं देलकै, अपने एकटा कहि रहल छी। आब रहलै संगठन के जे सदस्य सब होइ छै ने, जेना अहूँ सबके आब संगठन तऽ बनल, आब सदस्यता लिअ वाला काम हेतै, विभिन्न किसिमके बात सब हेतै। जी तऽ जे संगठन सब छै जे व्यापारीके हक हितके लेल काज करै छै, ओ दबाव नहि देलकै, एकटा अपने कहि रहल छी। आब रहलै ओ संगठनके व्यापारी सब कते दबाव देलकै कि तू दबाव दही ओतऽ जाकऽ, से भरल छै कि नहीं? मतलब व्यापारी सब में एकजुटता कते छै? एकदम अपने के एकदम सही बात है। एगो बात कहियो, तकलीफ जिनका हेतै, अगर मान लियो धिया पुता एगो छै आ उनकर अहाँ अभिभावक छी आ उनका अगर तकलीफ हेतै तऽ अहीँके कहती ने, ओ तऽ परम एगो सामान्य ज्ञान बात छै। उनका तकलीफ हेतै, व्यापारीके तकलीफ हेतै तऽ ओ कतऽ कहती? अपन संगठनेके कहती। आब संगठन सुनलकै कि नहि सुनलकै, करतै कि नहि, कहलकै कि नहि कहलकै, नहि कहैके तऽ बाते नहि अबै छै। बच्चाके दूधके पियके तऽ कनबे करतै, उपाय नहि छै। इनका एते बड़का बड़का एगो मान लिअ कैंसरके रूप लऽ लेलकै जेना कही पड़तै से जरूरी नहि छै, ओ संगठन। अच्छा दोसर बात कि अहाँके कही पड़तै जरूरी नहि, अहूँ व्यापारी छी नहि होइ छै, अहाँ देख रहल छी ने ई 5,000 रुपैआसँ सीधे 25,000 रुपैआ भेलियै। अहाँ एगो अंतर क्रियो तऽ कमसँ कम बजाके कहिती कि अहाँ सबके समस्या की है और की कयल जाय, हमरा से की हेतै, हम की कऽ सकै छी अहाँ सबके लेल, से अहीं सब विचार दिअ, हम करै लेल तैयार छी। सेहो तऽ नहि अभी तक। घर भाड़ा के विषय में अहाँ सब की करऽ जा रहल छी? घर भाड़ा जी दीर्घकालीन समस्या, घर भाड़ा के विषय में हम सब इहे सोच अपने के बतेलिए कि हम विभिन्न व्यापारी सबके इकट्ठा करके उनका से एगो विचार कलेक्शन करके एरिया बाय कऽ करके ओहिके बादमे विभिन्न निकाय के बुला करके और ओहिके समाधान के पक्ष में जे करे पड़तै हमरा, जेना करे पड़तै हमरा, ओ हम करे लेल तैयार छी आ बहुत जल्दी करे जा रहल छी। जी आब दोसर समस्या के बात करी, कर वाला बात सेहो अपने उठान के लिए। जी कर वृद्धि, सरकार के राजस्व जाए व्यापारी से मरो, कोनो मतलब कोनो मतलब नहीं। एहिमे की कहऽ चाहै छी? एहिमे हम अपने के हम अहाँके फेर रिपीट करला चाहै छी कि कर के सम्बन्धमे हम अहाँके एगो ज्ञापन पत्र बिना अथी से आधिकारिक रूप जहिया नहीं रही तैयो हम उनका देलियै जे हमरा मेयर साहब कहबो कि शपथ ग्रहण लेबे नहीं के लिए आ ज्ञापन पत्र बुझाबै हम कहलियै काम करैवलाके लेल शपथ ग्रहणके जरूरत नहीं पड़ै छै। लेकिन आब तऽ हम काल्हि शपथो ग्रहण लऽ लेलियै बाई रूपसँ, 2 नंबर प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राव जी से हम शपथ ग्रहण ले लिए, उनके उपस्थिति में ले लिए। तऽ आब उनका ई कर के ओना हमरा से बात 2 राउंड बात भेलैए आधिकारिक रूपसँ, तऽ मेयर साहब ई कहला जे जतेक कर जे बढ़ोतरी भेलैए तऽ किछु सामान्य कर बढ़ोतरी करके हम अपने सबके मांग। बड़ा कन्फ्यूजन है ने कर के, बहुत बहुत। आब बहुत तऽ के प्रतिनिधि राजपा नेपाल के, राजपा केंद्र से निर्णय करै छै कर, जतऽ जतऽ हमर प्रतिनिधि ओतऽ ओतऽ कर नहि लेबै, कर नहि बढ़ल छै, मतलब पहिलका जे छै से है। नगरपालिका सेहो कहै हमनी कर बढ़ौने छी, कोनो कोनो चीज मात्र कनि कनि बढ़ौने छियै, तेहनो बात सब, मतलब खास कहै कथी छै ओ सब अहाँ सबके? हमरा सबके ई कहि रहल जे कर अहाँके बढ़ल कि ओ तऽ लिखतम बढ़ै छै ने, मौखिक सोझे कहि देली तऽ नहि बढ़लै ने, ओ प्रमाण छै हमरा सब निकासी कऽ के लायल छी, बढ़ौने से अहाँ कहि रहल छी। जी एकदम 100% कर बढ़ल छै आ कर बढ़ले नहि छै। नहि कहली अहाँके कैलकुलेटरमे हिसाब करबै तऽ ओ हिसाबे नहि होत, फेल भऽ जायत अहाँके कते परसेंट बढ़लै। 50 रुपैआ जाहि चीजके लगै छलैए तकरा सीधे 500 रुपैआ करने है, कैलकुलेटरमे अड़तै अहाँके बुझाइए? जहाँ 500 रुपैआ लगै छलैए ओ जे सीधे 25,000 रुपया कटल। बुझाइ अहाँके, हमरा बुझाइए कि जनकपुर नगरपालिका आब तऽ जिन्दाके मरलो आदमीके कर लै छै। एकटा बात कनि बुझऽ चाहै छी, अपनेसँ जानकारी लेबऽ चाहै छी, ई जे घर भाड़ाके विषयमे अपने कहलियै ने, तऽ जेनाकि 6 महीना व्यापार व्यवसाय सब चौपट रहल है, तऽ व्यापारी सबसँ घर मालिक सब ई 6 महीनाके सेहो पैसा लेलकै? जी लेबे करलकै। किछु मकान मालिक, किछु जनकपुरमे नगण्य मकान मालिक छै ओकरा दया आयल होतै वा चाहे ओहि प्रकारके व्यक्ति होतै तऽ ओ अपने मानि लिअ 6 महीनामे 3 महीना छोड़ि देलकै, 2 महीनाके छोड़ि देलकै, 1 महीनाके छोड़ि देलकै। ई बहुत गिनल जा सकै छै तेहन मकान मालिक, लेकिन 6 महीनाके लेबे टा करतै। विकराल समस्या जी, विकराल समस्या छै जनकपुरमे व्यापारी सबके। एहि सब समस्याके हम अपनेके बहुत नजदीकसँ देख रहल छी, हम मूलभूत रूपमे ई समस्याके हाँ देख रहल छी और एकर समाधानके पक्षमे हमसब पूर्णतः पहल कऽ के एहि समस्याके समाधान करबे टा करबै। लेकिन आब काल्हि कऽ देबै तऽ नहि हेतै, काल्हि तऽ हम आबे केली, काल्हि बहुत एहन बात नहि, लेकिन अंत तक अथवा ई समस्या सबके समाधान, दीर्घकालीन समाधान करबै सेहो हम अहाँके वचन देबैला चाहै छी। आब धनुषा चैम्बर ऑफ कॉमर्सके मूलभूत जे काज भेलै, जेनाकि आर्थिक गतिविधि बढ़ाए, लगानी केना कऽ बढ़ाओल जा सकै क्षेत्रमे, ने उद्योग स्थापना कयल जा सकैए, एहिमे की छै अहाँ सबके रणनीति, केना कऽ आगाँ बढ़बै? हम अपनेके काल्हि खुना फेर हम ई जानकारी कराबैला चाहै छी। हमर अपन ई व्यक्तिके इच्छा है, हमर इच्छा है, कतेको उद्योग सब तऽ बंद छै। हाँ, हमर ई इच्छा है। आ काल्हि खुना हम अपन मंचोसँ ई बात बाजल रही, हम अपने स्पीचोमे ई बात रही बाजल कि जनकपुर 2 नम्बर प्रदेशके राजधानी बनलै और बहुत खुशीके बात छै। एहि जे यदि आर्थिक गतिविधि नहि बढ़तै नीक जाहित तऽ शायद एहि जे सरकारो मतलब फेल हेतै, व्यापारी फेल हेतै तऽ हेबे करतै, सरकारो फेल होतै। आ ओनाहुतो ऊपरके सरकारी सरकारके फेल करैमे लागले रही कि कखन ई सरकार फेल हो, मतलब संघीयता पर खतरे छै। एहिके लागि एहि जगहके उद्योगी व्यापारीके, एहि जगहके नेता सबके, एहि जगहके पार्टी सबके पूर्णतः सतर्क रहय पड़तै। और हमर एहि बीचमे अपन धारणा की है, जे सिगरेट फैक्ट्री बंद है ओकरा अविलंब चालू करे पड़त। ओकरा चालू कयल जाय कि ओकर विकल्प सोचल? वएह बात हम कहि रहल छी, ओकरा चाहे तऽ चालू करू, यदि संभव नहीं है तो ओकर जमीन काफी छै, ओहिमे औद्योगिक क्षेत्रके स्थापना कयल जा सकैए। ओहिमे मानि लिअ 25-50 गो उद्योग ओहिमे मजेमे लगायल जा सकै, तते ओकर विशाल क्षेत्र छै। एकरा औद्योगिक क्षेत्र घोषणा करू। हम काल्हि मुख्यमंत्री जीके भी इएह बात कहने रही, एकरा घोषणा करू। और हम अपन अध्यक्षके कहलियै, ओ जे जतेक कोइ आयल रहै सब उद्योगपति आयल रहै, हम कहलियै कि अहाँ सब एहिमे बढ़ चढ़िके हिस्सा लियौ आ एहि जे ओकर स्थापना कतहु तऽ करबे करै छी अहाँ, एहि 2 नम्बर प्रदेशमे करू। और अहाँ मुख्यमंत्रीसँ हम आग्रह करबै जे हिनका सबके शान्ति सुरक्षाके विभिन्न किसिमके वातावरण जे है मिलाबैके अहाँ प्रयास कऽ दियौ। आ उद्योग तऽ ओहो अपनाके आश्वासन देलकै हमर अध्यक्ष कि म यहाँ लगाउँछु उद्योग आ अरूलाई पनि लगाउन भन्छु। र मुख्यमन्त्रीजी हमरा आश्वासन मिलल ओहि मंचसँ कि नहि, हम जे आदमी उद्योगी व्यापारी जे अतै हमरा लग ओकरा हम पूर्ण सुरक्षा गारंटी दै छियै आ पूर्णतः ओकरा हम सहयोग करबै, सेहो वचनबद्धता। लगानीके बात बहुत उठै छै जिल्ला तहमे मात्र नहि कि केन्द्रमे सेहो उठै छै, मतलब विदेशी लगानीके बात सेहो उठै छै, लगानीके वातावरण बनेबै सेहो कहि रहल छै सरकार, सब कहिते आबि रहल छै ने। तऽ जनकपुरमे केओ लगानी किया करतै, एकर आधारभूत बात कयल जाय तऽ अपने की कहबै, मतलब जनकपुरमे लगानी किया करतै केओ? जनकपुरमे लगानी किया करतै लोक से बात के तऽ एगो व्यापारी बुझबे नहि करी। व्यापारी तऽ एक एगो बात की बुझै छै, राजधानी होबऽ जा रहल छै, एकटा राजधानी भऽ रहल, ओ तऽ अहाँके एकदम प्रश्न छै। दोसर छै कि जानकी जीके पवित्र भूमि जनकपुर छै, मोदीजी आबि गेला जे ओहिसँ आओर इनकर जे है रूप अलग परिवर्तन भेलैए। व्यापारी ई नहि बुझै छै कि क्या करू हम, व्यापारी ई बुझै छै कि हम कोन जग व्यापार लगायब तऽ हमरा 2 रुपया आबे आ हम सुरक्षित रही। एहिसँ बेसी व्यापारी नहि बुझै छै, हम सुरक्षित रही, हम 5 गो रुपैआ मानि लिअ लगबै छी कतहु तऽ हमर पूँजी सुरक्षित रहै और हम सुरक्षित रही आ हमर उद्योग सुरक्षित रहे आ ओहिमे से 2 रुपया हमरा आमदनी होतै। तऽ से वातावरण सरकार बना रहल छै, सरकार तऽ कहि रहल छै बना रहल छी, बना रहल छी जी। आब ई तऽ सरकार के बात छै, हमर बात, लेकिन सरकार बनाबि रहल है। और ओहू के लेल हमर अध्यक्ष जी निर्देशन दऽ के गेला है कि एहि काममे अहाँ सब लागू, मुख्यमंत्री जी के पछाड़ी छोड़ू नहि, ज्ञापन पर बुझाबैके होइए वा घचचाबैके होइए या जेना करैके होइए अहाँ सब हुनका करू, जहिया हमर सबके वातावरण बनि जेता। जनकपुरमे सेहो एकटा औद्योगिक क्षेत्र होना। हाँ, औद्योगिक क्षेत्र होना नहीं, औद्योगिक क्षेत्र नहीं हेतै। मानि लिअ 2 नम्बर प्रदेशके राजधानी छै, जानकी जीके जन्मभूमि छै, एहि जे यदि औद्योगिक क्षेत्र नहीं हेतै तऽ अहाँ पाइ कतऽसँ लेबै? पाइ तऽ ओतहिसँ लेतै ने। अहाँ रोजगार कतऽ देबै? जे जनकपुर के विशेष केंद्र में राखि के कहल जाइ छै कि एकरा पर्यटन उद्योग के रूप में विस्तार के, मतलब उद्योग क्षेत्र के रूप में विस्तार कयल जाइ, सेहो बात कयल जाइ छै। तो ई पर्यटन के विषय में अपने के धारणा की छै? कि मतलब बड नीक प्रश्न के लिए अपने ई आवश्यक छै ने? ई विषय बड नीक प्रश्न छै अपने के, धन्यवाद है के लेल हमरा तरफ से। हम चाहितो वएह छलियै। एगो तो औद्योगिक क्षेत्र के स्थापना के बारे में तो हम बात करबे के लिए, दोसर इहो एगो उद्योग भेलै व्यापारी के हैसियत से, इहो एगो भेलै। ई पवित्र भूमि के, जानकी जी के पवित्र भूमि छै, आ एहि जे अपने के पर्यटक क्षेत्र के अगर विकास होतै तो ओहू से अर्थ आर्जन हेतै। कतहु भी जबै नहि, कोनो भी काम करैके लेल अर्थ के बहुत आवश्यकता पड़ै छै। लेकिन ये दुर्भाग्य की छै, तऽ पर्यटन क्षेत्र में बड़का औद्योगिक क्षेत्र बनि सके ने पर्यटन क्षेत्र? जी जी, ओहू से बड़का ई बनि सके। मतलब दुनू के कम्प्रोमाइज करबै तऽ शायद ई क्षेत्र से बढ़िया कोनो क्षेत्रे नहि रहि जेतै। जेना हम अहाँके एक दूगो पॉइंट बता रहल छी छै, तऽ हमसब लागल संरचना छै, खाली ओकरे बनाबऽ के तऽ छै। जी नहि, संरचना तऽ छै, नामे हमरा सबके पास एहि दुनिया में केकरो पास एहन चीज नहि छै जे हमरा अहाँके पास है। जानकी जी छै दुनिया में केकरो पास? ओहे तऽ जानकी जी छै। जी, हम एहिमे डील संरचना छै, सब किछु छै, आब केना के भजेबै ताहि में ध्यान जा रहल। हम वएह बात कहला अपने के चाहै छी, एगो व्यापारी के प्रतिनिधि के हैसियत से बात कर कि दुनिया में नहीं छै, नहीं छै तऽ एकरा हमरा भजाबैके चाही, व्यापारी के कामो छै बना। लेकिन एहिसे पहले एकरा सरकार के एहि पर अडिग रहऽ पड़तै। व्यापारी तऽ उनका साथ में छै, व्यापारी तऽ चाहबे करतै जे पर्यटक क्षेत्र बढ़तै, जे हमरा 1 रुपया के आइ आमदनी होइ तऽ काल्हि 2 रुपया के हुए, ओ तऽ व्यापारी चाहबे करतै, उपाय नहि छै व्यापारी के। आ ओ फिनांस करबे करतै व्यापारी, जे 5 रुपया हमरा औतै ओहि जे हम 2 रुपया लगाबैमे हमरा कोन आपत्ति है, या 10 रुपया लगाबैमे कोन आपत्ति है। लेकिन देखियौ एहि दुर्भाग्य की छै जे पर्यटकीय क्षेत्र के रूप में अहाँ एहि स्थापना बेहिचक कऽ सकै छी, लेकिन ओकर संरचना सब नहि। जेना कोनो अगर पर्यटक जनकपुरमे अबै छै तहन ओकरा बाँसके व्यवस्था छै न गाछके व्यवस्था। पर्यटक रोकबै केना? अहाँ रोकबै केना? जब रोकबै तब ने पैसा खर्च करते करते। एहि रहैके एगो देख लियौ, अगर रहैके व्यवस्था एहि छैयो एगो गोपाल धर्मशाला, गोपाल जनकपुरके गोपाल धर्मशालामे हमरा बुझाइए कि 4-5 हजार 2-4 हजार आदमी मजेमे होइए। ओकर संरचना देखियौ भटकि गेलै। कुछ लोग ओहिजे कुंडली मारिके ओहिजे बैठ करके अपन स्वार्थ पूर्ति कर करके गोपाल धर्मशालाके ध्वस्त कर देलकै। एहि पर हम आग्रह एहि सरकार से करबै, 2 नंबर प्रदेश के सरकार से करबै या नगर पालिका के मेयर साहब से हम आग्रह करबै, विनती करै छियै कि ओकरा खाली यदि अहाँ ठीक कऽ दै छियै अपना अंडरमे लऽ के ओकरा आधुनिकीकरण कऽ करके, ओकरो कोनो क्षेत्रफल कम नहि छै, बहुत क्षेत्रफल छै, ओकरा अगर आधुनिकीकरण कऽ दै छियै तऽ हमरा बुझाइए 5 हजार आदमी तऽ एनाहिते अहाँ ला सकै छियै। कम लागतमे पर्यटकके मानि लिअ ने 100-200 रुपैआमे बढ़िआँ से बढ़िआँ रूम ओकरा मिल जाइ छै, तऽ एहिसँ बढ़िआँ ओकरा की चाही। वहीमे एगो हमर इहो आग्रह है कि वहीमे एगो मिथिला भोजनके व्यवस्था, मतलब एगो होटलके व्यवस्था, मिथिला होटलके जेना अहाँके हमसब काठमाण्डूमे जाइ छी तऽ एके बेर चलि गेली मारवाड़ी सेवा समिति, मारवाड़ी सेवा समिति खानो नीक दै छै आ पाइयो कम लगै छै। वएह खाना बाहर खाउ तऽ ओहिसँ तेवर लागत। के केना के आकर्षित करबै? एकटा तऽ भेलै उद्योगी के केना आकर्षित करबै, एक मतलब भेलै कि आब एकटा उद्योग बनायल जाय नया, नहि कोनो संरचना फेर नया खड़ा कयल जाय, आ ई पर्यटक के आकर्षित के इजी छै ने। वएह बात हम कहि रहल छी अपने के, वएह बात अपने के हम कहला चाहलियै। एगो तऽ पहिले तऽ उनका रहै के व्यवस्था और खाय के व्यवस्था तऽ पूर्णतः करे पड़तै। पर्यटक घुमि रहल छै आ उनका मानि लियौ रास्तामे कतहु पेशाब लागि गेली वा लेट्रिन लागि गेली, हम अहीँसँ पूछै लए चाहै छी ओकरा की उपदेश देबै? चलू हमरा घरमे छै कतहु जनकपुरमे, एहिपर ध्यान देल जाय, एहिपर ध्यान देबऽके चाही। तेसर बात कि जन हम अहाँके फेर कहला चाहै छी कि एहि दुनियामे केओ कुशल नहि भेटलैए से जनकपुरवासीके भेटल छै। एहि दुनियामे ओ पर्यटक अबै छै, अहाँ देखले होबै पत्रकार जी, जो एहि कतहुके माटि उठाके चन्दन लगबै छै। जनकपुरके हर माटि चन्दन छै, उनका सबके अपना सबके लेल नहि, तऽ मौते नहि दै रहल छी हम अहाँ, लेकिन जे पर्यटक अबै छै ओ माटि चन्दन छै, ओकरा हमसब चन्दनके रूपमे अगर पर्यटन करी, जेना ओ बुझि रहलै, लेकिन हमसब अगर कऽ दियै ओहिसँ अहाँ पाइ कमाके निहाल भेल। एहि जे अहाँके कते ने कते पोखरि छै ओकरा आधुनिकीकरण कऽ देबै। एहि जे कहै छी मन्दिरके आ पोखरिके जनकपुर शहर है, खाली एकरे अहाँ आधुनिकीकरण कऽ देबै, जे छै तेकरे तेकरे अगर खाली आधुनिकीकरण कऽ दियौ तऽ अपने ध्यान जाय, अपने रुकतै, विभिन्न किसिम ओ अपने रुकतै। जी जी, अंत अंतमे सेहो चलि आयल छी, अंतमे अपनेके प्रतिबद्धता कहल जाय, आब समय बहुत कम छै। जी, हमर उद्योगी व्यवसायी सबके की प्रतिबद्धता? हम उद्योगी व्यापारी सबके एके गो प्रतिबद्धता करे लागी चाहबै, जिनका जे जतै जरूरी पड़तै अगर चैम्बरके ओहि 24 घंटा अहो राति तक हम हुनका सेवामे रहबै। और जखन जरूरी पड़तै 12 बजे रातिमे हमरा टेलीफोन करतै तऽ हुनका हम जबै आ जेहन काम हेतै हम हुनका सोल्व करबे टा करबै, सेहो हम प्रतिबद्धता देबै ला चाहै छी। और अहूँ सब हमरा सबसँ जुड़ू आ जुड़ि करके देखियौ कि हम काम करै छी कि नहि करै छी। अगर हम काम हम अहाँ सबसँ वादा करै छी कि 6 महीनाके अन्दर अगर चैम्बर के आसमान तक नहीं जा हमला जा सकली तो हम अपने आप में राजीनामा करके निकल जाए। जी बहुत बहुत धन्यवाद। दर्शकबिन ओ छलथि Vijay Kumar Shah, Dhanusha chamber of commerce के अध्यक्ष। आइ बातचीत करै छलियै जनकपुर के जे दुरावस्था छै, बिजनेस व्यापार चौपट छै बीतल 6 महीनासँ, ई समस्या समाधान कहिया हेतै, एहिमे समस्या सब की भरल छै, ई एकर संग लगानीकर्ता केना के आकर्षित कयल जाय, जनकपुर के पर्यटकीय क्षेत्र के रूप में केना के विस्तार कयल जाय, एहि सब विषय संगे बातचीत करै छलियै। व्यस्त, नमस्कार।